मछली। रुको ए ना। की भेल छोरा पट्टी वाली? हौ, कते काल से हल्ला कर छै, मछली दे दो, मछली दे दो, तू नहीं सुनै छ? ए, हम हल्ला के जहाँ बाजब जमा तब न के- रुकब। दौड़ते दौड़ते पैर दुखा गेल। चल, हमरा मछली लेके आ, कनी साइड में रख कर कह तो। देखी, आवाज देतौ ना ठीक से कि बहुनिए रुक अरे गेलै। कते कस कछि दे हम गला, हमर गला हमहूँ सूख गेल। तऽ बाजै छली। अच्छा, कोन मछली छै? रेहू छै, रेहू। रे गे माय, ये कहाँ देखियो। बड़का रेहू ताजा छै। छ ना? हाँ, एकदम ताजा छै। मछली तो बड़ सुंदर है, नाक में एकरो भूर है। हाँ हाँ रस सबके भूर है, सब सांस ले है। हाँ, कनि दऽ दह ने तऽ हमरा आधा किलो। हाँ, 1 किलो दऽ दू? आ नहीं नहीं नहीं, 1 किलो नहीं, आधे किलो, कियाकि एकेटा पाहुन अबै छै आ एक कोइ हम भेलियै, दुइये कोइ भेलियै। बैठो, काटो जल्दी, आधे किलो। एक आ दू किलो कोइ में लानो कते लिअ। दू कोइ में कते खेबे करबै? दुइये कोइ में बा आधे किलो पहाड़े भऽ जेतै, बुझलह? दऽ दह आधे किलो। ठीक, आधे किलो दऽ दे। हाँ, आधे किलो दऽ दह, आधे किलो दिहा, बेसी नहि। ठीक ठीक। हाँ, दऽ दह आधे किलो हमरा। आइ जे पाहुन एतै, माछ खेतै तऽ कहतै, हँ सरोजनी माछ बना के रखने अहाँके, ओकरे दुआरे लै छियनि तऽ हमरा कहाँ छल खायके मन। मम्मी, रुको ना, रुको ना, रुको ना। नहीं उखड़तै। अच्छा। माछ ताजा, मछली के एक मिसिया। ओ अंडा है कि कथी है? अंडा लो। हाँ, लिया मछली लिया। भऽ गेलै? हाँ, भऽ गेलै। अच्छा, ठीक छै, पैसा लऽ। लो। ल, 120 रुपैआ। औरो 5 गो रुपया देबै तऽ अभी एक सौ 5 गो बीस। रुपैआ? हाँ, औरो 5 गो रुपैआ गेल तोहर हवा में। दे हाँ। तोरिया। 5 रुपैआ नहीं कम कर सकै छै? नहि होतै तऽ अगला बेर बेसी के लऽ लिहा। लैते तऽ रहै हमरे छियै जे हेतै माछ। घाटा लगाइ छी। घाटा की लगतै? 5 रुपैआ ओकर घाटा। चलै छियै, तू कते हमरा बौआ देलह बुझत। आब लऽ कऽ जाइ छी, धो धा कऽ नीकसँ पाहुन ला रखबै तरि फगड़ि कऽ, आ तब ने अयतै तऽ देबै बढ़िआँ जकाँ तरि उरि कऽ खाय ला। अरे भाग वाला के सासुर मिलै छै आ कोख वाला के पूत हो। अरे भाग्य वाला के सासुर मिलै छै आ कोख वाला के पूत हो। आ जकरा बौ रहै छै भैया, उएह करै छै सुख हो। भाग वाला के सासुर मिलै छै आ जे महिला के कोख रहै छै ओकरे पूत होइ छै, आ जकरा बौ रहै छै उएह सुख करै छै। आँय, भगवान तऽ हमरा बौ जुआनिएमे छीन लेलक। करोनिया बीमारी आयल छलै, टींगा बिदर फुलबरिया बेचारी चलि गेलै चित्राके झटकमे। आँय, अब की करू? हमहूँ बेठुल्ला जकाँ रहै छी, माल जालके सेवा पानी करै छी। ताहि दुआरे आइ सरोजनी हमरा फोन केने छल, कहलक कि पाहुन आउ ने, आउ एतऽ माछ भात बनतै, आरामसँ खायब। तऽ हमहूँ कहलियै, रो भाइ, तीनो पाल झाड़िके एकदम विदा भऽ गेलहुँ। कहलहुँ जाइ छी सासुरेमे, 5 दिन रहब, आरामसँ ठाटसँ रहब, कपड़ा लत्ता लैए लेलहुँ, ओतहि मजासँ रहब, आ फेर तीनो पाल झाड़िके एकदम चलि आयब अपना गाँव, फेर माल जालमे लागि जायब। अरे गरम गरम ताजा ताजा मछली खेथुन पाहुना, अरे गरम गरम ताजा ताजा मछली खेथुन पाहुना, मछली खेथुन पाहुना, हम मछली चावल खेथुन पाहुना और कठे हुना, मछली चावल खेथुन पाहुना और कठे हुना। हमरा तऽ बुझाइ है कि मछली में हुनका कुछो नहीं होते, कियाकि जब खाए लगे है तऽ ठेहुना और आंगुर दुनू गर्रा के तब खाए लगे है के। अब एते तब न पता लगते कि कते खेते कते नहीं। हाँ, जा है ते क्या सरोजनी जी करते एते बुझो अखन तक सरोजनी जी। गेलियै। हाँ ये पाहुन। अरे बाप रे बाप, मुँहे में खेबै माछ भात कि हम गायरो दा खेबै? अरे जतबे पचतै ओतबे नहि खेबै। केहन छी अहाँ यौ? आइ तऽ मात्र मन तऽ ठुनका लू अहाँके। लिअ, बैठू, आउ तऽ सुना। सरोजनी जी। हाँ जी। की सब भऽ रहल है ये? अही खातिर जे कहने छलहुँ फोन पर ने कि मछली बना रहल छी, अही ला ओकरे फ्राई कर रहल छी, देखियौ ना। बढ़िया है, बढ़िया है, बढ़िया से तरू आ ओकरा अरे। जला के आ बढ़िया जगह देब हमरा। हम तऽ आधा अथी ने सुखल के, मतलब तरला है ना, आधा ठूस देब ऊपरो से नीचो से। आ से तऽ सही में ठूस दया करब हम। बड़ हम माछ रे, मीट रे, मुर्गा रे करैत रहै छी ना सरोजनी जी, कुछ नहीं खुआबै। हाँ, तें दुआरे। सरोजनी जी। हाँ। ई जी। जे करकट चढ़ल या, हम ई चढ़ा के जे गेलियै उएह चढ़ल है ना? हाँ हाँ, वएह वाला करकट है। देखै छी, हम कहलियै बिहार से नौधिया ने जाय। हाँ। ई बांस ऊपर से कनि चढ़ के अपने से आ धऽ देलियै। बढ़िया केलियै, बढ़िया कियाकि केलियै। हवा बिहार के समय आबि गेलै, की पता एक झटक एते उधिया के लऽ के चलि जेतै। ताहि लेकिन दुआरे सरहजनी जी हाँ जी भनसा घर में पानि तानि आबैत हैत तऽ झटका के चलि जाइत हैत घर पर। चूल्हा तक तब कहाँ होइत रहे खाना पीना बनायल ई पूरा चूल्हा तऽ भीज जाइ पूरा छै चूल्हा भीज जाइ है बुझियौ हाँ अरे हमरा जे अंजाद से हाँ या तऽ 2 बाय 2 के एगो झाझर लगवा दैतियै ओहो डिजाइन में डिजाइन? हाँ कलर दूगो के लगतै। जिमे कलर कलर क्या रहे है कलर क्या रहै तऽ दूगो एगो एतऽ लगतै हाँ आ एगो अहाँके एतऽ एहि ये position मिया गए तो बड़ सुंदर भऽ जेतै बड़ यौ। सुंदर लगतै एक रंगा सुंदर एक निमन लगतै हाँ तऽ की करियै बाँस ताँस या अहाँके हाँ अरे बाँस या काँटी या छोटका छोटका हाँ अरे सब किछु है ना हाँ रंग है रंग है हाँ अरे तऽ ठीक छै अरे हम जाबे यहाँ माछ बनेबै ताबे हम ठोकि देबै झाड़ और ऐसे में देर कोन बात के चट मंगी पट बियाह कर दियो मतलब झट से कपड़ा खोलवा पट से जाके फेंक दियो बत्ती लगा जाओ हाँ, हाँ। हाँ झाड़ के टाट बनाइए दियो छोटका। हैया हैया धोती खोलि लै छी आ कुर्ता खोलि के आ तकर बाद जाइ छी अरे वाह कुर्ता का यार बेर बड़ निक है यो पाहुन आय पीला कुर्ता रंगल धोती कते निक पहने छी यौ कोनो खाली शर्त एगो कमिया के कपार पे मतलब माथा पे मिथिला पाग रहियो बुझिया हाँ सही में। ई जे रहे तो लगते की नयका दुल्हा जा रहल है तेहने लगता सही अरे में। उहो भइए जेतै सरोजनी अब नहीं तो पाहुन कहियो ससुराल में पुरान नहीं होइ छै हाँ, कहियो अब ओकरा मानदान होबे होइ छै आहा सही बात की से केना अहाँके मानदान में कहियो कोई कमी केलहुँ हम आइ तक कहियो अरे अपने से भाग्य कहियो। वाला खाता एहन सासुर मिलै छै बुझलियै कि नहि हम भागवला छी कि हम आ तऽ एहन खोलि सासुर हम खोलि एकेटा कनिया नहि भोगि पेलहुँ इएह टा बात छै इएह बात के दुख हमरो और के है ये पाहुन दाइ जे रहतै तऽ कते नीक लगतै उएह ने कते सुन्दर लगतै अखन दाइयो अहाँके साथे आयल रहतै नहि सुखो होइते हमरा आ से एको रति सुख नहि बड कष्ट होइया की कहू सरोजनी जी आब की करबै जतबे दिन में अहाँके किस्मत में छल भऽ गेल कतबे दिन भऽ गेल आब चलि गेलै हँ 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 बात उएह छै जाय वाला के कोई रोकि तऽ नहि सकैया आँय की करबै हँ डकहा कटी करोनमा नहि अयतै नहि हमर कनिया चित्रा के जा तक नहि सही बात फोन करू ना सरोजनी जी हाँ जी जाबे यहाँ तरै छी तबे हम जाइ छी हम एम्हर काम कऽ दै छी अरे जा। कतऽ रखने छी आँय बथानी पर सब कुछ होय कलरो होतै आ बत्ती और बांस और से सब कुछ आ अच्छा। हंसुआ हथौड़ी वही लगा तो काट में रखल हो जा अच्छा अच्छा ठीक छै हम जाइ छी तऽ जा जा ठीक। तब जाबे यहाँ हमर सब अइबै अइबै तबे हम ई बना के झोरा के सब कुछ कऽ के रखने रहबै बस अहाँ अइबै आ थाली में परस देबै बना बना हाँ गेदा गेदा आब गेलै पाहुन ए टट्टी बनाबे ला कते ने कते सोचे है घर के बारे में कहत फरदा है के चूल्हा घर त कल के कनी टाट बीन दै छी और नीक वाला बात है और जे झपा जेतै त कोनो सामान अंदर में रहतै ककरो नजर गुजर नहीं लागत अंदर में ध्यान देतै आ बाहर मतलब पानियो सब जब पड़तै त झटक नहीं मारतै सही बात आब जाबे पाहुन अबै है अबै टट्टी बना कऽ ताबे तक हम की करै छी तऽ धाँइ धाँइ के मच्छी तोड़ि कऽ झोरिया लै छी आ भात कऽ दै छी हँ नीक रहतै सासुर में हम बहिन खटै छी जाब न हम परदेश आहा हा काटी केने गेलै काटी केने गेलै अरे सासुर में हम बहिन खटै छी जाब न हम परदेश सर सरोजन के सेवा करब सर सरोजन के सेवा करब इएह छै अपन देश बोलब रामे राम रामे राम सीताराम जय हो जय हो जय हो काँटी देखा टेर भऽ गेलै टेर भऽ गेलै है के छी बाबा के। जे रोडे पर ठोक ठाक करै छी उधर जाके ठोक ठाक करू ना बुझौ तऽ अरे हम छी ओ, नहि चिल्लियै जरलैया दाई के घर वाला हाँ हाँ की हाल समाचार छै यौ बढ़िया हाल समाचार आयो और सब ठीक छी? आयो बड नीक बड सुंदर कहलो हाँ। आये दाई केना मरि गेल ये हमरा बड अफसोस भेल ई बात सुनि के छोड़ू ना आब जे चलि गेलै एहि दुनिया से ओकरा खोर चाल केला से की फायदा से तऽ बस अहाँ सहिए कहै छियै आब जे चलि गेलै ओकर बात करे से कोनो फायदा नहि कहलहुँ सासुरमे आके ई किया ठोक ठाक करि रहल छियै की कहै छी सरोजनी के दूगो झाजन के काम छलै अच्छा उएह दुआरे एलियै हन हबे सरोजनी हमर माछ तैर रहल छथुन ओ ओने माछ भात बनतै ताबे हैया दूगो फरकी तैयार कइए देलियै झाजन। हाँ। अब दुनू झाजन लगेबै आ माछ भात खेबै बढ़िया। आइयो तऽ अहाँके फरकी सब बनबे अबैया? हाँ, फरकीए नहि। आ? अरे घर आट के जते काज हुए ओ हम अच्छा। कऽ दै छियै। देखियौ, घर आट भऽ गेल, टाट फरक बनाबैके यऽ, खरही वाला टाट, करची वाला टाट, जे टाट कहबै बनबै लए से बना देब। झाजन के बड़का बड़का टाट होइया सेहो हम बना दै छी। बुझाउ, अरे कहियौ। चाह हरोथ दुनू बांस काटि लै छियै बढ़िया से। बस से तऽ अहाँ भरल छी यौ। ए हम तऽ की की नहि बना दे। देखियौ, घर आट वाला जते एखन काज सब काज करै छी हम। कहलो पाहुन। हाँ। हमरा कल लग ने टाट नहि छै, कहलो एगो टाट बीन के ओतऽ खाड़ कऽ देतियै रह। ओ किया, ओनाहिते उदामे आयल कल? हाँ, उदामे छै तें ने अहाँके किया नहि कहलहुँ। घेर मेर के राखै छी। आइए नहाइत नहाइत और हेबै तहन तऽ लोक सब देख लेते। की कहै छी, 4 बजे भोर में उठ के नहा सोना लै छियै। हाँ। बुझियै, एना बड़ जे दिक्कत कल होइत पर हैत। नहेबै तऽ लोक सब नहि देखतै, ताहि दुआरे। हाँ, तऽ किया नहि बना देबै टाट? बना देबै ने? हाँ, हाँ, हाँ। हमर घर जे बगले में छै। कोन घर भेल? नहि देखै छियै? ओ उ वाला घर अहे के? हाँ। नहि तऽ ठीक छै, तऽ चलू तऽ बनाइए दै छी। मछली चावल बना लेलियै हँ, आ मछली चावल बना सुना के नहा सुना लेलियै हम। कहली कि आब जाइ छी पाहुन के बजा लै छी, कियाकि बहुते देर पहिले गेलै फरकी ठोकला कि हम फरकी बना के आबै छी, ओहि लए चूल्हा लगमे राखि देबै, बेचारा के भूख लागल होतै। कते सुन्दर फरकी छै गे माय गे, कते नीक कलरफुल छै। एहन फरकी तऽ हम पहिली बार देखै छी। बड्ड सुन्दर लगतै अगर चूल्हा लग दुनू साइड से धऽ दऽ, टट्टी जिका लगा दऽ तऽ बड़ सुन्दर लगतै। ई तऽ डिजाइन भेलै। कहऽ तऽ आँय, केहन छै? कते दिमाग है पाहुन के, कते हुनर है। आँय, ई बात हमरा पहिले पता तऽ पहिले तऽ कहिया नहि लगवा लेने। लेकिन एगो बात, ई फरकी सब ओतऽ छै लेकिन पाहुन कहाँ छै? पाहुन यो पाहुन, बुझा भऽ सके है एमहरे केकरो अंगना में गेल होते टहले बुलै ला, बैठल उठल होते। जाइ छी, देखने अबै छी कनि कतऽ है पाहुन यौ। यौ पाहुन, कते नीक टाट बना देलियै यौ, आ चारू बगल घेर देलियै, आब कते सुन्दर लगै है। पहिले जे नहाय छलियै हम कल पर तऽ ओनाही बेपर्द छलक, नहि नीक लागै छलक, लेकिन आब बड्ड नीक भऽ गेलै। आब नहाय सोनाय में कोनो दिक्कत नहि होतै। दूगो जन जे रखतियै रह तऽ 1000 रुपैआ लेते रह। अहाँ कर कुटुम्ब होके कऽ देलियै, कते नीक लागैया हमरा, बड्ड नीक भऽ गेल हमरा आब। हाँ हाँ हाँ, ये एतबे नहि हमरा हुनर है। अरे ककरो एल्बेस्टर चढ़बै के हुए तऽ हमरा कहब। अच्छा। हमरा एल्बेस्टरो चढ़ायल आबै है। हाँ, गाँव मोहल्ला में केकरो काम होते ने एल्बेस्टर चढ़ावे के तऽ अहाँके बजा के लिअ। सासुरे में ने रहै छै सब दिन? नहि रहबै तऽ तैयो फोन नंबर दऽ देब हम अपन। अच्छा ठीक है, हमरा नंबर दऽ देब। हम अहाँके कोनो काम पड़त तऽ हम अहीँके बजायब, हम ने आब जन से खटवायब। हाँ। बड्ड लेकिन नीक भऽ गेल, हमरा बड्ड नीक लागै है। एहन पाहुन तऽ भगवान सबके दै। किया नहि, कियाकि पाहुन जौन जी का जे खट है तऽ नीक कोना नहि लगतै? एहन पाहुन भगवान करे सबके दे। चौरा पट्टी वाली, केहन छी एहन अहाँ? बात अहाँ किया बजै छियै? आइए। आइए। किया नहि बाजू हम? कनि अपने कहियो तऽ, पर पाहुन के लोक केना खटबाबै, टाट लगबै छी पर पाहुन से? केहन छी अहाँ? आइए, पाहुन के लूर हुनर है तब ना हम सब बजा लेबै। सरोजनी जी। एना हमरा कोन जरूरी किया आबि छलैया? गेलियै अहाँ? यौ, अहाँ हम तऽ केहन छी? आबिते छलियै, आब एगो अहाँ केहन छी? केना केकरा घर आबि कऽ टाट फरक लगबै छियै? हैं? आहा, बेचारी के मान के चलू अपना घर में फरकी बिन लेलियै, बड़ सुंदर अपन घर दुआर छै, लेकिन अहाँ पूरा गांव के ठेका लऽ कऽ चलऽ लगलियै किया? आ ये बात चौरा ई पट्टी छलै वाली। कि कल किया उपरा तमसाइ छी से अहाँ? उघारे कल छलै। अरे कल चारू उघारे बगल से लोक रहैया, सब झाँपल उघारे। रहू, ओहिसँ अहाँके की मतलब यऽ? गांव में कते के घर दुआर नहि छड़ायल नहि टाट लगल, एकर मतलब कथी, सबके जेबै लगबै ले? केहन केहन बात बजै है चौरा ओतऽ मछली चावल रखने छी, ठंडा रहल है, बना कऽ हम। अरे हमरा यहाँ खाना खा लेथिन अभी। हाँ हाँ, किया नहीं, पेट पर में भरि दिन खट्टा आलू, 500 रुपया बच जेतै, 1000 रुपया नहीं। ये चौरा पट्टी वाली, एहन बात नहीं बाजू। किया नहीं बाजू? अहाँ सबके पर पाहुन आबै तऽ हम कहाँ अहाँके खटबै छियै? पाहुन यऽ, हमर कथी दुश्मन है? हमरो के पाहुन नहि लगलै। पाहुन रहत नहि तऽ अखन तक बैठा कऽ चाय पानि देने रहतै, भरि पेट भर भोजन जा, करेने जा, रहतै, जा, लेकिन से बिना तऽ मतलब नहि। चाय पी मारै लेलियै छियै। आ खाना दिया, कहलखिन कि हम टाट लगावे के बाद खाना खाएब। अरे पूछियौ बिना पाहुन से। मतलब के अथी नहि अहाँ कयल केहन कर छै? हल्ला। अहाँके कनिको चित परिचित नहि यऽ। आयल छी पहनौती मे, आइ सासुर आयल छी, सासुर ने भरि गाँव बिल कऽ खटै छियै। अरे केहन छी का पाहुन अहाँ? अपने आ नहि तऽ अपने सोचियौ ने, अगर अहाँके पाहुन के जे कहब अहाँके ननदोसी सबके, हमर चारू टाट लगा लगा देत, केहन लागत अरे अहाँके? किया ने लूर रहते तऽ हम कहबै कि जा। जाओ चौरा पट्टी वाली हियाँ जाके जो कोनो काम कर अहाँ दियौ। सएह के लूरि नहि यऽ, अहाँके पाहुन के लूरि नहि यऽ, बात करै छियै। अरे कथी ले हल्ला फसाद करै छी? चलब तऽ चलू घरे। आ भऽ गेलै एकरो टा- पाहुन यौ आइ। खाना उना खा लिअ तब अरे जाए नहीं खेते पेट पर ने भरि दिन खटाबै छै चलो ठंडा रहले खाना पीना हाँ, हाँ, चल। जा जा बुआ भरे कत के मार दऽ देबै ओन्ने कतऽ जाइ छै पाहुन हम तऽ छिरे एक लोग न कटो ना हमरा ठेल लिए ओम्हर तऽ ओम्हर नहि जेबै तऽ केम्हर जेबै न कटो ना कन कटो ना आइ के बाद हमर पाहुन के खटा नहीं सकै छी अहाँ ठीक पर थिन कन कोने अहाँ के पाहुन पर पाहुन के लोग केना खटै लग आँय बात करे चलू ने यै की हन चोरा पट्टी वाली आँय आब लूर रहतै तऽ जकरा लूर रहतै तकरा बजा के लोग काम काज नहि करबाबै है आँय आ जकरा नहि लूर रहतै तऽ हम ओकरा किए बजेबै एहनो बात होइ है बुझौक तऽ एना जब लड़ाई झगड़ा कऽ के केना लऽ गेल अपना पाहुन के देखियौ सरोजनी आब बढ़िया लागैया टाट हाँ हाँ बढ़िया तो लागल लेकिन ई अपन घर के छलै तऽ अहाँ बिन के हमरा लगा देलो लेकिन दोसर के घर में जे जब जन जन मजदूरी वाला काम करेला तऽ केहन लगतै हमरा यौ आँय? की कहबै? की कहतै की कहतै लोक सब कि चोरपट्टी वाली के ननदोसी देखै छ दोसर के घर में काम करे है काम करे लोभे काम करे खाए पिए ला करे लोक सब देख दोसर तऽ हम की कहबै की कहबै अच्छा कहलू भऽ गेल तऽ आउ अरे की करबै बेचारी हमरा कहलकै कि हमहूँ सरोजनीये लागब अच्छा ताहि दुआरे भरि चलि गाँव के गेल। लोक सरोजनी लागल जाउ ने खटू ने सबमे जाउ ने जाउ ने खटू ने अरे एगो टाटे बिन देलियै तऽ कथी रहत छोड़ू हटाओ जे भऽ गेलै से भऽ गेलै। हमर दाइ ने अगर हमर दाइ जे रहित न तऽ चुरकी पकड़ के अहाँके उखाड़ि लेत हाँ बड़ नीक लागे है लेकिन नीक हे यऽ ने आब बड़ सुंदर लागे छै यौ बड़ सुंदर लागे छै ललीदार एकदम बना देलहुँ आब हाँ ई फर्क लागि गेलै अब जा मुँह हाथ धोने हम खाना पीना लगा दै छी अच्छा यहाँ खाना पीना लगाओ हाँ। अपन कल है कि नहीं हाथ पैर धोए ला। पाहुन यौ कल तऽ अपन नहि छै नहीं है लाल काका के दूरा पर हाँ। लाल काका के चिन्है छी ने लाल काका हाँ लाल काका का तो हम पुराने हैं हाँ हुनके दूरा पर कल छै ओतऽ पैर हाथ धोने या अच्छा पुरन के दूरा पर है ना हाँ पुरान के दूरा पर अच्छा। जल्दी से आबि पैर हाथ धो कऽ ठीक छै यहाँ खाना निकालू हम अखन ते गेलहुँ अच्छा हाँ बुझ पानि ले जाबै पैर हाथ धो कऽ अबै अबै है तब हम जाइ छी खाना पीना निकालि दै छी सही बात राम जी के इच्छा से सबटा काज भइए गेलै अब जाइ छियै लाल काका के दरवाजा पर पैर हाथ धोबै आ माछ भात ठाठ जकाँ एकदम मजा से खेबै की हाल यौ कुटुम के छी अपने नहि चिन्हलियै नहि अहाँके हम नहि पहचानलहुँ के केना के छियै चिन्हबै अहाँके शादी में फटक्का जे फोड़ले रही अथी पेपर वाला ओ चमकी वाला जे हाँ हाँ चमकी वाला ओ, की बियाह के बात करै छी नहि याद पड़ाउ हमरा जब कनिए नहि आइ दुनिया में तऽ की याद पड़ाबै छी जखन जखन कोई हमरा अच्छा, छोड़। बियाह छोड़ू, के हटाउ, बात की करबै? याद पड़ि दैया तखन तखन कना जाइया की कहै छी कुटुम हमहूँ आइ एगो के फेरा में पड़ल छी कहि के आ नहि एलक देखै छियै चारि बोझा खरी रखल अछि ई चारि बोझा खरी हाँ। मतलब की कहै के मतलब माल नहि वाला समझ- घर में टाट लगाबे के छलै एगो ओ जन के अहाँ फेरा में पड़ि हाँ, गेलियै, हाँ, नहि? हाँ, हाँ, हाँ। जन नहि आयल नहि नहि एलै जन देखै छियै इएह चारि- खरी है? हाँ इएह खरी रखने छी ओ तऽ अहाँके टाट बनवाबै के हाँ है। हाँ देखो बैसू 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 देखियौ टाट तऽ हमहूँ बना लै छियै बना लै छियै? हाँ ए घराट के जते काज हुए अच्छा। उ सब काज हम कऽ लै छियै बढ़िआँ टाट बात। बना लै छियै अहाँके बाँस के फाड़ि फाड़ि के जे जे झाझन बनै झाझन, हाँ, हाँ। उ झाझन बना लै छियै डिजाइन वाला जे कहबै फरकी बनबै हाँ, लए, हाँ, हाँ। डिजाइन वाला से हम 2 बाय 2 के बना दै छियै देखू कुटुम कोनो आदमी के 500 1000 रुपया दऽ के जे काज करेबै एहिसँ बढ़िआँ अहीं पाइ लऽ लिअ अहीं काज कऽ दियौ असमंजस में साला के फंसि गेलियै ओने खाना परसल हेतै अच्छा पहिले कहू ने दियौ खाना परसल हेतै आ एने कहै टाट बनबै लए आब केम्हर केम्हर जाउ खैर छोड़ भाइ रातिओमे खा लेबै माछ भात अखन टाट बेचाराके बना दै छियै सबेर सकाल माल जाल हेतै ठंडाके मौसम है ए चलू कोई बात नहि हम टाट हम बना दै चलू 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 ए, कनि खरी बोझा अहाँ उतारू कनि नीचा करू तऽ अतै लाउ अतै बनेबै ने हँ एते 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 बनेबै लाउ। एते से बना के लऽ जेबै उम्हर लाउ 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 खरी उतारू खरी उतारू आ तुरते हम देखियौ बन्हन तन्हन हम दऽ दै छी हमरा मिनटो नहि लागत बस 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 रहै दियौ रहै दियौ रहै दियौ आब कनि एकरा खोलि दै छियै हँ हँ आ तकर बाद देखियौ देखू कुटुम एहि बेर जे लेलहुँ बड़का खरही से लेलहुँ हँ अगिला बेर जे टाट अगर बनबै के हुए तऽ छोट खुटी के हमरे एते के खरही बोझा ओते मिलते खरी यौ यौ सरकार यौ भुटिया मौगी आ छोट खरही बड टिकाउ भागे वाला के मिले छै से पता ये हम्म। अच्छा ठीक है एवरी बना दियौ देखियौ ई एते लंबा है लुनकुच लुनकुच करे है कि नहि कखनो हवा बरसात आयत अहाँके ममोड़ि देतै ओकरा अच्छा आ हमरा सन सन आदमी के कखनो ममोड़ि नहि सकैया केहनो हवा एतै तऽ अच्छा ठीक है तऽ अगिला बेर से हम अहीं एते ओ खरी लेबै हाँ हाँ देख ए, देखियौ एकरा एना के पसारि देलियै। हाँ। बुझलियै? चलू फटी लाओ, फटी लाओ, लाओ लाओ जल्दी से। एक बेर खाना बना के देली तऽ ठंडा गेल, पाहुन नहीं आबै छल। अभी खाना निकाल के देली तऽ ठंडा गेल। कहलकै पैर धो के आबै छी लाल काका के दूरा पर से, आ से लाल काका के दूरा पर नहीं तो ताकि लेली, कतौ ने पाहुन में देखाई। ई पैर धोला गेलै कि नहाय लग गेलै, की करऽ गेलै कह तऽ? आँय हमरा बुझ पर है फेर बम्बे वाली ओतऽ गेल तऽ काज करला, इएह काज करबै तऽ होतै। ला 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 ला। ये बम्बे वाली अहाँ तऽ छियै? तऽ कतऽ रहै छप्पर पर? कतऽ गे? अगर बम्बे वाली तऽ पहर पाहुन कतऽ है? की भेल बाजू हमरा? हमर खोल पाहुन के अहाँ कहू। ओतऽ नहि गेल हा? आँय? आइये। काज करबा से थकै नहि छियै अहाँ यौ, पाहुन के गोलो कतऽ खटेलक अहाँ हा? केहन बात बजै छी? ओहि दिन जे अहाँ हमरा डांटलो दबारलो, तहिया से हम अहाँके पाहुन के देखबो करै छी तऽ नहि टोकै छी। आँय, नहि टोकै छियै? एक दिन अहाँके पाहुन के खटवा लेली तऽ एहिके मतलब की सब दिन अहाँके पाहुन के लऽ जाके खटबेबे करै छी? अहाँ लगमे नहि यऽ? आँय? हमरा लग रहिते रह तऽ हमरा साथे साथे घूमत रह ना, ओकरा घर पर अकेले छोड़ के जिए रहम। अच्छा ठीक छै, जाउ जाउ। बोले के ओकरा अथी अथिए नहीं है। अब की भऽ गेल बाजि देली तऽ टोकि देली तऽ काम करे ला बड़ सकै छियै। एकरो ओतऽ नहि है पाहुन, तब कतऽ गेलै? आब एकरा कतऽ हम तकी, कतऽ हम छिछियाल फिर? ओहि पाहुनमा तऽ हमरा परेशान कऽ के धऽ देना। की धिया पुता के तकै है तेहने एकरा पीछे पीछे बौआइ छी। देखै छी आखिर कतऽ है पाहुन। अरे 4 फीट के टाट में भैया 9 हाथ के बत्ती रे। अरे 4 फीट के टाट में भैया 9 हाथ के बत्ती रे। हमर कनिया मरि गेलै, नाम छलै लाल बत्ती रे। कुटुम, हाँ हाँ। मरल आदमी के बार बार कैले नाम लै छी? धुर जाओ, बहु हमर छलै तऽ हम नहि नाम लेबै तऽ यहाँ लेबै यौ? जते बेर लेते ते दिक्कत हैत। अरे की दिक्कत हेतै? 4 फीट के टाट में 9 हाथ के बत्ती केना के लगा देलियै? अरे हम तऽ एहि दुआरे लगा देलियै, अरे कोई जे क्रॉस करते तऽ ओकर साड़ी में खोच तऽ कम से कम लगतै। अच्छा। नहीं नहीं, एकरा काटि के हटा देबै। अच्छा हम बाद में काटि देबै, पहिले बनै तऽ दियौ। देख हम पाहुन के उम्हर ताकि रहल छी, आ ताकि के टाट बीनै छै। हँ यौ पाहुन, केहन छी अहाँ या? केहन छी अहाँ? जा, जा। केना टाट बीनै छी यौ? वाह। केहन छी? कनिको तीत प्रतीत नहि यऽ? आइयो कथी ला केकरो बेइज्जती टाट करि रहल बीनै छियै, केकरो अथी कल लगा टाट लगबै छी, घेरै छियै, केकरो चार छाड़ै छी, केकरो पथिया बीनै छी, कथी छै यौ? ये भौजी। भरि गाँव के जन मजदूर छी अहाँ। ये की हमरा भौजी कहै छी? लागा भैंसुरा भौजी भौजी करै छी। अहाँ के घर वाला नम्हर है तें ने भौजी कहै छी। हाँ हाँ, हमर घर वाला तऽ गाँव में कहना सबसे बड़ है। आँय हमर घर वाला से बड़ बड़ से भौजी कह दुआरे कहै कि गदैया गदैया, हम अहाँ के घर से छोट छी बोलू। की भेलै छोट छी तब ने कहली। हाँ आइयो अहाँ के कोनो जन मजदूर नहीं मिले हा? आँय जे हमर घर भैंस अथी ननदोसी से टाट लगवाबै छियै? एके गो टाट लगाबे के छलै रहे, ताहि दुआरे कहलियै जाइ हाँ छलखिन तऽ एके गो लगा टाट देलियै। लगवाबै के छलै। ओतऽ हम मछली चावल निकालि के रखै छी, ठंडा रहल है, आ अहाँ तऽ टाट लगवा रहल छी। नहि अरे भऽ अहाँ केहन छियै? बस, बस। यहाँ प्यार धोइ छी अहाँ, बोलो लाल काका के दूरा पर से प्यार धोने आबै छी, कल पर से यहाँ प्यार धोआइ हियौ। ओह, आँय? भऽ उठू गेलै। अहाँ, चलू पहिले। अरे ये गो अरे चलू ना, ये गो, ये बन्हन गो। दऽ दै छियै टाट में, तकर बाद चलै छी, चलै छी। हम धिया पुता जी का की हन नहीं बने छै, अपने से बने जल मजदूर लगा ले, चल उठू। बान्हू ने पहिले एकरा। अरे कथी बनतै? पाहुन छै, पाहुन परक छै। दूध तोरी के छोड़ू ने यौ महाराज। बान्हू बान्हू पहिले, ओह। तकर बाद पाहुन जायब। परक छै, कोनो जन मजदूर ने छै केना बांधे के जेतै? कथी छै? चलू ये, चल, चलू ना। ओह, देख, देख, देख। एक मिनट, एक मिनट। कथी एक मिनट? यौ ये महाराज कहलहुँ, देखियौ खड़ी बिछाइए देलियै, बत्ती ओहि पर दैए देलियै, आब रहि गेलै बन्धन दैके, तऽ बन्धन दऽ के राखू ओकरा, आ हम साँझमे आबै छी। एबे तऽ करबै। खंती लऽ के माटि खुनि के आ खुट्टा गाड़ि के आ टाट लगा दैके। एबे करबै लेकिन छोड़बै नहि, हम बान्हि के रखै छी। हाँ। आयब साँझमे। ठीक छै, कहलहुँ किछु पैसा ताबे दऽ दियौ ने खर्चा पानी। पैसा की लेब, रातिमे मुर्गे मंगा देब। भाई मुर्गा पर रहबै, देखक पैसा दैतियै तऽ कनि काजो करितियै किछो, ताहि दुआरे कहलहुँ। मुर्गे के पार्टी रहतै, रातिमे मुर्गे मंगा हाँ देब। हाँ, किया नहि? पेट पर में खटबै ऊपर पाहुन के बड नीक लगै छै। आँय अहूँ केहन छियै? पाहुन भऽ कऽ घरे घरे खटै छी, काम काज करै छी, नीक नहि लगै? इएह से दिन दुनिया जात अहाँके। आँय कोई मुर्गा खिया दे, कोई मछली खिया दे, कोई कुछ खुआ दे, वएह ने भरि दिन खटै छियै। अरे एना के कोना दिन दुनिया कटत? कोना अरे कटत? साले साहेब लाग आगे दिन ला केना सोचबै एना में? अगर ऊपरो से दाइ देखैत होतै तऽ 5 गो अहाँके गाड़े दैत होत। हाँ। कहाँ देखै, कहाँ देखै? अरे कहाँ चगे? अहाँ नहि हुनका देखबै, उ देखैत होत अहाँके। चलू। हमरा देखै है। नौटंकी बात कही के भरि गाँव में नाम घिने ने सबके काम कर कर कही की कहतै? आधा टाट बना देलकै, आधा छोड़ि के चलि गेलै। ये ये केहन छी अहाँ ये? आँय अहाँ सासुर के दोसर के नौकरी करबै, नीक लगै अहाँके? अहाँके कोई कहनाहार नहीं ये? दाइ मरल तकर मतलब कि कोई नहीं कहनाहार अहाँके ये? ये ना कहू काम करते लोग। हां, और तो हम पानी ताइन धइने, कुर्सी लगैने, टेबुल लगैने, पाहुन हमर बैठ के खेत, आ पाहुन लापता घर से। ये ने एहन जाल छी छा। हां, कनको शरम नहीं लगे दूसर के अंगना में जाके काम कर छी? वो सासुर में गई मैं, गई मैं पाहुन पर सासुर में जे अबै त घर से निकले नहीं कि हमर इज्जत चल जात, एक तो झुक जात, इज्जत चल जात। लेकिन अहाँ के था, अहाँ तो ये तीन नंबर के परचटा भऽ गेलियौ, तीन नंबर के परचटा भऽ गेलौ अहाँ, तीन नंबर के परचटा इहाँ कहबै। हाय! आप कौन है मुझको कहने वाला? जुदा के इतना बात तो हमको कनियो भी नहीं कहा। हाँ। सरोजनी होके हमको इतना बात कहा। ताहि दुआरे बेइज्जती कर रहे हैं आप। ताहि दुआरे बहिन के दूर भगल छी अहाँ, कोई कहनहार नहीं अहाँ के। हमर ना ना कनकटबै छी, घिनाबै छी लाइव के। हां गद्दाई गद्दाई गे, गांव घर के लोग सब की कहते कि झुनलाल बा के दमाद के हम सब खटेलिए, कत हंसते, कत हिंताई वाला बात है के माय गे माय, ओते शरम वाला बात कहत। ओते हमरा कहियो न सोचने छलिए, ते बेइज्जती हमरा कहियो न फील भेल छल कि आइ ई पहुन मा करवा रहल या हमरा ई। हे, अरे हमको लाइके अगर बेइज्जती हो रहा है तो ठीक है, आप ही रहिए अंगना में, हम जाते हैं। ये पाहुन अयो कहाँ जा छै? खाना त खा लिया और ठंडा है जाओ पाहुन। अयो देख ना, तुम तुम आके भाग गेले, कोनो बात कहै छै ना के पर एकरा गुस्सा रहै की नहीं देखत। आ फिर से ई खाना परसल ठंडा जेता की हने कैला ते पिता गेले, सबटा पानि तानि गिरा देलकै अंगना में के। कते सजा के रखने छलिए कि पाहुन एक कुर्सी पर बैठतिए, टेबुल पर खाना पीना रखबै, खेतै पाहुन, आ से पिता के गेले। लेकिन ई पिता के गेलै या त आब कतऽ जेतै या की करतै? अरे जिसको जितना मानदान करिए उतना गम लेता है। बाप के अलुआ 444 साला का हमको इतना बेइज्जती कर यौ दिया। पाहुन, केना हाल खबर? की हाल समाचार पूछे छी? हाल समाचार पूरा डैमेज यार, की कहूँ अहाँ। हाल समाचार डैमेज या दौड़। तऽ एक जुम खैनी लगाउ ना तब मूड बनि जायत अपने। मूड की बनते बाप के अलुआ? हैं? अरे मूड तो ऐसा खराब है कि हमको समझ नहीं आ रहा है क्या करें। अरे मूड खराब तऽ हमर यऽ। मूड खराब अहाँ के या? हाँ। से किया? हमर बाबू कहलकै एक पथिया कुट्टी काटे ला, आइ जे नहि कटबै तऽ हमर बाबू 10 टा गारि देतै हमरा। ओ एक पथिया कहलक हाँ। अहाँ के कुट्टी काटे ला? हाँ। तऽ की भऽ गेलै, अहाँ के नहि आबैया काटल? हमरा नहि अबै काटल, तब तऽ हम एतऽ बैठल छियै। बुझी, अरे तऽ चलू ने, तऽ हम ही काटि दै छी एक अहाँके पथिया। भऽ जाइए? ए सेकेंडो नहि लगतै हमरा तऽ। भऽ गेलै तब चलू। चलू ने तऽ। चलू चलू, खैनी खैनी लगेबते चलू। हाँ हाँ चलू। आइ लोग जते बच्चा सब परेशान नहीं रहे है ओते हम ई पहुनमा से परेशान छी। कहो तऽ बच्चा जी का खोजे पड़े है, फिर हम कतौ जी ताकला, कतौ रुस के भगला। आइ कहो तऽ ये बहिन। चरपट्टी वाली कनिया। हाँ, ये कहाँ की? जाइ छियै? कनी काम से जाइ छलियै। काम से? हाँ, कहाँ जा? की बात? कुछो नहीं, की कहै छी, पाहुन आयल है लाल दाई के घर वाला। हाँ, आ एकरा पीछे तो हम पगलायल छी, परेशान छी ये बहिन। की कहै छथिन हे, आब अहीं कहियो तो दीदी, एहि गांव के जमाई है, हमर पाहुन लगते, आ से अंगने अंगने जाके जे खटते, केकरो टाट लगेते, केकरो नहाय वाला घर बनेते, केकरो कुछो चार छाड़ते तऽ नीक लगतै। आ ओहो की लोक सब खिया कऽ आ काम करवा ले ठकि ले, कते ना हंसी वाला बात है। की कहते लोक सब? कते शरम के कि बात झूना या लाल ये के जमाई चरपट्टी के लोक वाली सब कनिया। खटाबै है, चरपट्टी वाले के नंदोसी के खटाबै है, कते शर्मिंदगी वाला बात है। आ ओ निमहान केहन छथिन जे मतलब आंगने आंगने जे कहै छै कऽ दै ला, ओकरा जाके कऽ दै छै। अरे ओ तऽ छोड़ू, सुधा बुधा। गाँव वाला के सोचबक चाही ने कि से केना ई पाहुन कर सुधा कुटुम बुधा से। है, जा कोई कुछो कहै कि परसिन जाके कऽ दही के नहीं कुछो सोचे है। बुझियौ अब यहाँ के ये। लोग फायदा उठाबे, कहियो ना दोसर दोसर अंगना में खोटे। अखन तक की हम कुछो नहीं कहलिए, सब बात कहले, समझलिए बुझलिए, सब पिता के तमसा के घर से भागि आ गेलै। ये कनिया, उ अपना गाँव में किछु करत तऽ उ चलतै, आ सासुर में जे आके एना काम धंधा करते अंगने अंगने जाकऽ, कते शर्मिंदगी के बात छै। ओ तऽ अहें सब पर न पड़त। या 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 या, ओह। यह बात हम कहै छलियै, यह कहतै की जे सरोजनी सब सार सब जे छै ओकरा नहि खाय पिए ला दै छै तहन ने काम धंधा कऽ के खाइ छै। बाप रे, कते शर्म के बात। यह बात तऽ कहै छलियै हम, आ से हमर बात नहि मानै है। ओकरा पीछे तऽ हम परेशान छी, बच्चा जी का खोजै छी, कहाँ गेलो पाहुन, कहाँ गेलो, जहाँ जाए तहाँ पीछे पीछे बौआइ पड़े करै छै। चलू ने, पता नहीं फेर रुस के ककरो अंगना चलि गेल है। ओ मतलब देखै ई छियै नीक एगो बात दूगो। समझलियै तो रुस रहल। रुस रहले, मुकर फुरल के हब भऽ गेलै। चल, चल, देखै देखै छियै एगो दूगो के अंगना अगर मिलतै रहतै, हे, दूगो चारि गो बात समझैथिन, देथिन चारि गो थुक्की, सासुर में एना नहि करे के चाही। ये हम तऽ पहिल बेर सुनलियै हन कि धी जमाय हो कऽ आ हाँ। ससुरारि में जे छै एना काम करै कहाँ छै। ताकऽ जइयै? देखियौ राजू। हाँ, हाँ। देखै छियै कुट्टी काटे में समय लगलै। तो पूरा कोनो समय एक्सपीरियंस नहि अहाँके कुट्टी काटे में यौ। अरे एते एते बोझा तऽ हम क्या बोझा ने हम काटि देने रहितो कुट्टी। ठीक छै, आब सब दिन अहीं के बोलायब कुट्टी कटेला। केतनो घास रहत ने तऽ खाली हमरा कहब। ठीक है। 2 मिनट में काटि काटू काटू, साँझ में मूड बनते। बनतै ना? हाँ हाँ। अरे मुर्गा लइए ले आयब, बुझलियै? ओनिए चौके दिसन चले के है। अच्छा अच्छा अच्छा, देख आ, लिअ। हाँ काटू बढ़िया से काटू। महाराज, नहि तऽ अहाँ इएह लए कहै छलियै हमरा कुट्टी नहि काटल आबैया। पाहुन बड्ड नीक काज करै छी, देख लेथुन, देखै छथिन। अहाँ किछु नहि कहियौ, हम समझाबै आ ओहो में पेटे पर में करैत होतै, कुछ लोभ देने होतै न, इएह पर में करैत। ए देखियो, अहाँ सब नहि हरकबै, बुझलियै ने? अभी कुट्टी कटे दियौ। होतै। चुप अहाँ, बढ़िया फटर फटर बजै छी, चुपचाप रहू। यो पाहुन, ई की कऽ रहलियै हन यो? आँय कहू तऽ। देखै नहि छै कुट्टी काटै छियै? ओ तऽ हमहूँ देखै। आँखिमे रतौनी अहाँ सबके भऽ गेल। यो कहै छै, अरे सासुरमे लोक आबै छै धी जमाए तऽ खाय पियै लए। हम भऽ गेलै सार सरोजनी से कनि मिल लेलकै ना कि एना जे अहाँ काम करै छियै, ककरो कुट्टी काटि दै छियै, बमापुर वाली के घर छाड़ि देलियै। नहाय वाला घर अथी बना देलकै, बुझियौ कल पर घेर देलकै। ओ कोन दिन बौआ, लाल बौआ छलखिन, ओकरा टाट बिने छलै, टाट बीन देलखिन। कते के चार पर छाड़ि दे खर लऽ कऽ। बुझियौ यौ मेहमान, ओहो अहाँके ई बेर सब पेटे शोभा पर नहि दैया सासुर में आके ई सब जे एगो करै बात छी। अहाँ सबके कहू, आँय? हमरा हुनर रहतै तऽ हम करियै नहि काज अहाँ अरे सबके? हुनर अरे हुनर है कन कुट्टी काटे के तऽ हम काटिए नहि कुट्टी। अरे मानल टाट बिनै के हमरा हुनर या तऽ टाट नहि बिन दियै लोक। जिलो भात पेट पर में हमरे पर। अरे घर हाट हमरा करल आबैया तऽ घर घर नहि छाड़ि दियै लोक के। देखै छियै यौ, मान ली अहाँके आ ताहि हुनर। खातिर हमरा ई सरोजनी के बात कहत? अरे आँय? हुनर या नमहान जी, तऽ हम बुझली कि अहाँके हुनर या तऽ ई हुनर जे छै अपना गाँव में करबै ना तऽ छ जत। आ किया? अतऽ जे करै छियै तऽ सरोजनी पर पड़े, कते शर्मिंदा के बात छै। कहते कि ससुर के लोक दूसत। कहते कि जे देखी सार सरोजनी सब नहि दै छै खाय ला, नहि एहन अथी करै छै, तैं चलते अंगने अंगने घुमि कऽ कर कुटुम्ब हो कऽ काम धंधा एकरा करै के बात पर ध्यान नहि दियौ, कुट्टी काटू ना। ई सब ए काम नहि रजुआ, करू। अहाँ चुप रहू। कनि हमरा कटे दिना रजुआ कमे बौआ रहलै। से आइयो राजू, अहाँके शरम नहि होइया यौ? उठू अहाँ पहिले, उठू। कहू वाह। तऽ आइ ए, उठू, हमरा से कटे दियौ कुट्टी ने, कटे। कटबाबै आब कमे रहलै, कमे रहलै। की एहन बेसन काम करबाबै कहै है? छै कि कमे रहलै, कमे रहलै। अहाँके आ काटे नहि, नहि आबै, आ अपना यै। का शरीर कैला या? खटै छी किया? देहारी देती, देहारी देत। अरे देहारी दै या नहि दै, हाँ। हमरा रजुआ बौआ से स्नेह या। अच्छा। हमरा दोस्ती या, आँय? तऽ हम एकर कुट्टी काटि देलियै, ई बेचारा कहलकै रहे साँझ में पार्टी आटी चलबे करतै। देखलियै? मुर्गा सने खेबै। छै ना भे। तऽ चौक चौराहा जे छै सार छै तऽ घूमू ना, ना कि घर आंगन के काम करबै। जाउ पाहुन, अहाँके तऽ ये समझनाइए भाभी, बेकार छै। जते काम भरि दिन में अतऽ लोक के करे है, अगर ओते काम अपने घर पर में करब तऽ देहारी खटतै, देहारी लोक देतै। हट, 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 हट। अच्छा, ये अहाँ बात सबके बात, हट। हम दामाद छियै, हमरा जे एते अपन वचन सुना रहल छी। दमाद आबि कऽ नौकरी करे से बड़ नीक लगे है ना? धी जमा ई काम केलक सासुर में आबि कऽ ना कर करबै सासुर ठीके बात के। कहैया, अहाँ जे एना भरके छियै, भरकू ना, बात के समझू। ये बात के अहाँ सब झाँपि पोति के नहि बाजू कखनो। कथी झाँपि अरे पोति? बाजै के या तऽ क्लियर कहियौ ने। हाँ, clear से तऽ पाहुन अहाँ एतऽ से चलि जाउ, ठीक छै? हम चलि जाइ छी आइ। केहन बात? जा जा। नहि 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 नहि, आइ आइ चलि जा। जा। यौ, हमर कुट्टी काटि दुनू यौ। लाज नहि होइया? बस कुट्टी कटबै अहाँके। चलू, अहीं काटि दुनू कनि भगव बाकी की मरबा नहि धक्का। बुझ देखलियै? देखलियै, कहलहुँ तमसा गेलै। कनिया, जा दियौ, जाइ छै ने तऽ जा दियौ। अरे अहाँके जे छै ई जतौ तऽ बचत, आ जाइत गरीमे जे छै ने दूगो सोपारी आ पानके जे छै टूक दुनू मिला कऽ आ एगो पियरका धोती पहिरा देबै। एकदम सही बात। हाँ। जाही तऽ जाय दै छी, खिसिया के इज्जत बचत। इज्जत तऽ हमर बचल रहत ना। हाँ। ई दोसर के घर में नौकरी करे है, पेट पर में पहुना घिनावे वाला घिनौना कहीं कने तन जाइ छी जाही के अइ जाइ छी। रजुआ के देखियौ तऽ कते बड़का ई है, दिमाग नहि हे, हमरा नहि होय काटल तब ओकरा कते बड़का बजेलिएगा। शरीर कथी ला ये या? बहिन, हमहूँ जाइ छी, देखै छी खिसिया तमसा के गेलै, कम से कम बर विदाई दऽ दै छियै। चल जेतै अपने गाँव, अपने गाँव में रहतै। या भटू, जाय दियौ हमरो। नहीं रहेंगे हम अपना सासुर में, नहीं रहेंगे, जा रहे हैं। पाहुन, तैयार भऽ कऽ जाइ छी किया? हाँ तऽ की करू? एना खिसिया तमसा कऽ नहि जाउ। अरे नहि जाउ एना खिसिया के खिसिया हम तमसा। कथी लए जायब? आँय? अतः हम की करू? अतः अहाँके हम बात सुनू, बेइज्जती सुनू? हम बात कहै छी, अरे नीके बात ने कहै छी अहाँके। अरे की अहाँ नीक आइ बात कहै छी, नहि कहै छी, ओहिसे हमरा कोनो लेना देना। अपने कहितो अहाँ धी जमाइ छी कि नहि गाँव के, आ तब जाके दोसर घर नौरपन करबै तऽ की नीक लगतै हमरा सबके? अपने कहू तऽ। अरे ताहि अरे दुआरे अपना घर के कोनो काज भेलै मान ली कर लेलियै, लेकिन दोसर घर के कते ना हंसी वाला बात छै। ताहि दुआरे ने हम जा रहल छी। अच्छा। अपना घर पर आब अकेला पेट छी, साला के कोई नहीं, बहु नहीं धी आ पेट लके छी। आँय? आ नहीं आगे नाच ना पाछे पघा, बिना छान के कूदे गधा, साला के ओतऽ कूदैत रहब करैत अपन। अच्छा ठीक छै। कोई नहीं बात कहना है हमरा। जाइ छी तऽ जाउ, लेकिन कम से कम माछ तऽ खेते जाउ। नहीं, माछ नहीं खेबा, हम जाइ छी अपन। अच्छा, नीक रहू, नीक रहू। चलै छी। अच्छा सुनू सुनू। आहा। इदाइ विदाइ तऽ नहिए भेलै, पान सुपारी सब धोती सब नहिए भेलै, कम से कम ई गोर लगाए रख लेब। अरे की गोर लगाई दै अरे छी? जा। छोड़ो, हटाओ। जा। चलै छी तऽ। हाँ, लेकिन नीक से रहो। बुझो तमसा के चलि गेलै। अयो सब्सक्राइबर बाबू, कनि अपने सब कहियौ तऽ, पाहुन भऽ कऽ सासुरमे आबि कऽ जे एहन एहन काम करतै तऽ की नीक लगतै? आँय, सासुर होइ छै एगो मान सम्मानके जगह, जतऽ कि पाहुन परख आयल तऽ ओकरा मान सम्मान इज्जत केलक। आँय, आ ओतऽ आबि कऽ जे नौरपन करतै तऽ कते ने हँसीवला बात छै, कनि कहियौ तऽ। आर वएह बात ला समझलियै तऽ केना पाहुन तमसा कऽ चलि गेलखिन, केना चलि गेलखिन कह तऽ। अरे अपना गाँवमे कुछो करबै तऽ कोइ नहि देखत, जे भी करैके अहाँ अपना गाँवमे करू, लेकिन सासुरमे एहन नहि। अगर सासुरमे जे एहन करै जेतै तऽ कते सासुरके लोक सबके दिक्कत होतै, कते दोसते लोक सब कि हँ फल्लामाके जमाइ देखै छ, आबि कऽ दोसरके नौरपन करै ही। एहन नहि करैके चाही। आब अहीं सब बतायब कि हम कहलियै तऽ सही छै कि गलत। कमेंटके माध्यमसँ कनि बतायब अहीं सब तऽ।